छठ पूजा में जे अपन समाज में हो जाइ छै चंदा ओ, और जे हमर सदस्य छै वएह सब मिला जुला के बस। लेकिन हमर समाजे के बदौलत ई पूजा होइ छै, और जे अपन सदस्य छै से एकरे बदौलत। बहुत बहुत स्वागत यऽ हमरा एतऽ जे अहाँ पधारलहुँ, बहुत अच्छा हमरा लगल अहाँके एतऽ आबैके। नमस्कार, प्रणाम। हम तुरंत कुशवाहा अखन उपस्थित छी कमला बांध झंझारपुर में। अपने दर्शन कर रहल छी अहाँके सूर्य देव भगवान के निशान छथिन प्रकट, और बहुत सुंदर दृश्य अछि। दर्शन करी और सामने में देखियो जय छठी मैया भव्य तरीका से सजायल गेल अछि। कनि देखा दियौ घुमा के, कनि घुमा के देखा दियौ। और बहुत सुंदर लागल अछि अहाँके, देखा दियौ पूरा घुम के मेंबर छथिन अहाँके। बात पूजा कमिटी से की केना आयोजन छै, सबसे पहिले स्वागत सरकार अछि। जी अहूँके धन्यवाद, और जे भी अहाँके चैनल देखे छै उनको नमस्कार। जी सर, की केना आयोजन छै छठ पूजा में? आयोजन जे छै से हमर सबके जे छै इएह हमसब बस पूजा करै छी, और जे अपन घाट बाट छै ई सब सबके डेकोरेशन से सब। तऽ कहिया से पूजा प्रारंभ छै अहाँके? 2015 से स्टार्ट करने छी हमसब। फर्स्ट बेर इएह झंझारपुर कमला बलान में स्टार्ट भेल हन, ओहिके बाद आब सब जगह होइ अछि बाबा भास्कर के कृपा। और हमर सबके कनि मेहनत जे हर चीज सफल रहैया, पूजा सफल रहैया। हमर जे भी सदस्य अछि सूर्य पूजा के ओ सब अपन तत्पर रहै छै। कते खर्चा करै छी पूजा पाठ के प्रति छठ पूजा में? छठ पूजा में जे अपन समाज में हो जाइ छै चंदा ओ, और जे हमर सदस्य छै वएह सब मिला जुला के बस। लेकिन हमर समाजे के बदौलत ई पूजा होइ छै, और जे अपन सदस्य छै से एकरे बदौलत, बाकी और कुछ नहीं। गीत संगीत कार्यक्रम? नहि, गीत संगीत नहि होइ छै, होइ छलै लेकिन आब नहि करबाबै छियै हमसब, बंद कऽ देलियै। ओनली छठ पूजा करै छी, पूजा? हाँ, सूर्य देव के प्रतिमा अपन एतऽ स्थापित छै और हुनके पूजा होइ छै बस। अपने का शुभ नाम? धर्मेंद्र कुमार राय। अपने के अध्यक्ष छियै या सचिव? अध्यक्ष। आ सचिव के छथिन? सचिव नहि छथिन अभी। ओनली अध्यक्ष सब छथिन। अहाँके जगह सबके बहुत बहुत धन्यवाद। देखा दियौ बहुत सदस्य छथिन अहाँके, सदस्य सबके देखा दियौ घुमा कैमरामैन सब छथिन, सदस्य सब अहाँके बहुत सुंदर कऽ रहल छथिन अहाँके। देखा दियौ जे बहुत भव्य, बहुत भव्य तरीका से एतऽ मनायल जा रहल छै छठ पूजा। और ई अपना पटना के सेकेंडरी स्थान अछि, जे पटना के बाद ई झंझारपुर में छठ पूजा मनायल जा रहल अछि। और अखन देखै छी कमला बलान पर बहुत सुंदर दृश्य लागल, केहन लागल कमेंट के माध्यम से। जय छठी मैया। और हम बात करब अहाँके कमिटी मेंबर से की केना छै आयोजन अहाँके। अपने के शुभ नाम? मनीष कुमार। अपने के? ऋषु मंडल। अपने के? रंजन कुमार। अपने? किशन कुमार। अपने? गुड्डू कुमार। अपने से? दीपक कुमार साह। अपने? अमन कुमार। अपने? विक्रम मंडल। सबके अपने स्वागत अछि हमर चैनल। धन्यवाद, अहाँके बहुत बहुत स्वागत यऽ हमरा एतऽ जे अहाँ पधारलहुँ, बहुत अच्छा हमरा लगल अहाँके एतऽ आबैके। की केना आयोजन छै छठ पूजा में? छठ पूजा में अहाँ सब देखे रहल छी अपने से कि कते हम सब अपने से मेहनत करके सजेलहुँ हन। फिर हम अपने पूजा बैठाबै छी भगवान के, सूर्य भगवान के। आ हम सब अपने से सजा के फिर मूर्ति के आनलहुँ हन काल्हि। आ चंदा उंदा जे करै छी हम सब कमेटी मेंबर से आओर चंदा करै छी आ सब मिलके ई पूजा स्थापित करै छी। कहिया से पूजा प्रारंभ छै एहि घाट पर? ई हम लोग जो है 2015 से शुरू करलियै हम सब, अभी तक में 2025 तक में जा रहे थे, मोटामोटी 10 साल हो गए पूजा के। हम जाले तक छे ताले तक और आगे तक पूजा करते रहबे। कहि रहबे। अरे पुजारी छी की? जी हाँ। पूजा के प्रति विधि विधान छै? प्रति विधि विधान छै कल के जेना खरना होइ छै, नहा खाय छै, ओना तो विधि विधान छै, पर जेना ओ करियौ तेना तैयो मे करे पड़ै छै। अपने के शुभ नाम? दीपक कुमार साह। ई जानकारी देलखिन अहाँके दीपक जी जे पूजा के काल्हि सुबह भिनसरका रथ छियै। हाँ, तब कल जो है मूर्ति अथी भसला के बाद हम आब विसर्जन करला के बाद कए बजे मूर्ति भसै छै? लगभग 4 बजे। 4 बजे मूर्ति शाम में मूर्ति भसै? शाम में, हाँ। आगे प्रशासन से, प्रशासन के मुद्दे में हम लोग रहै छी। अच्छा, प्रशासन से सेहो मिलै छै? हाँ। प्रशासन से सेहो मिलै छै। गाड़ी लए के सामने देखा दियौ। प्रशासन तो टाइम दै छै अहाँके उपस्थित रहै छै, तऽ अहाँके बहुत बहुत आभार प्रशासन के जे टाइम दै छै अहाँके। बहुत बहुत पूजा कमिटी के धन्यवाद, सूर्य छठ पूजा समिति धन्यवाद। जय छठी मैया।